आइ भिनसरमे ने हम बयान देबऽ लेल गेल छलहुँ परिहारपुर वालीके घर पर, मुदा ओ तऽ हमरा नहि भेटलखिन। हुनकर पुतहु छलखिन हँ बैसल, तऽ हुनकेसँ हम कनि गप करऽ लगलियै। हुनकर पुतहु हमरा कहै छथिन दीदी कि हिनकर जे साउस छथिन ने परिहारपुर वाली, से अपन पुतहुके भनसा घरमे टपहे नहि दै छथिन। किछो भी काज होइ छै ने, अपने जाकऽ फुरितगर जकाँ कऽ लै छथिन आर फेर दुनियाके देखाबैत रहै छथिन लोक सबके कि हमर पुतहु कोनो काजुल नहि अइ, किछु काज करिते नहि छै, पूरा दिन बस अपन कोप भवनमे बैसल रहै छै, नहि हुनकर बातचीत होइ छै अपन पुतहुके संगे। ई सब कहै छलखिन। यही कनिया परिहारपुर वाली के गप, परिहारपुर वाली के गप तऽ अहाँ सुनिते रहि जायब। हमरा कहै छथिन परिहारपुर वाली कि हुनकर जे पुतहु छै ने से 8-8 बजे तक सुतल रहै छै, उठिते नहि छै। अब जलखै के बनेतै? और एहन असगरुआ छथिन ओ तऽ खबासनी आबै छै तऽ बर्तन बासन कऽ के जाइ छै, नहि तऽ हुनकर पुतहु तऽ कथू काज के हाथो तक नहि लगाबै छै। ओतबे नहि, आर हमरा कहै छथिन कि हुनकर पुतहु किछु काज तऽ करथिन नहि, एकटा कोनो दोगीमे जाकऽ बैस जेथिन अपन कोना पकड़ि कऽ, पूरा दिन ओतऽ बैसल रहथिन। हुनका हेतै कि केओ हुनकर खेनाइयो आनि कऽ दै बेड पर और बेडे पर खेथिन ओ, एना कहै छलखिन हमरा। आब कहू अहाँ किनकर गप सुनबै? से बात आब बुझै छियै। हिनकर दुनूके बात तऽ इएह छै कि ओझा लेखे गाम बता और गाम लेखे ओझा। परिहारपुर वाली दिन भर अपन पुतहु के गप करथिन और ओतऽ हुनकर पुतहु हुनकर गप करथिन। ओना हुनकर पुतहु आर अहाँके की सब कहलखिन? हँ तऽ आरो